एतऽ ई पर्दा लागल छै। देखियौ हमर बरस जिबिया और में रहे छै कि कोई हमर क्या नहीं लिए दोसर कोई। आ ओहि के चलते हम जब नहबै लए आबै छी हमे मोबाइल के और में राखि दै छी जे हमर मोबाइल गरमाबे नहि। आ गरमाबे के बाद हमर मोबाइल फास्ट चले लागैया, 5G जकाँ। देखियौ हमरा सब एतऽ केलाके बाड़ीमे एलियै यऽ। एहिठमा छै कचबचियाके बच्चा सब छै, देखबै छी। कचबचिया ऊपर से कौं कौं कए रहल छै, कहीं लोल और मारलकै तऽ। हँ देखियौ कितना टा के बच्चा सब छै, एहिमे अंडो छै, 3 टा बच्चा छै। केलाके गाछ गिर गेलैये। तऽ ई गाछ से नमहर सङ्गरे लगबै छै। इएह बरस जिबिया नुका के राखै वाला छियै। सङ्गर लगबै मे केला सबके तोड़ि देलकै। कहियो आओर कुछो कहियो, कुछो कहै लए चाहै छियै? नहि यौ, केला हमर टूटि गेल यऽ, ओ असमंजस मे छी। हटू सङ्गर। आब गाछे तोड़ि दियौ। बेचारा के केला टूटि गेलै, आब सङ्गरे हटा देतै। एतऽसँ अपन याद ताजा कए लियौ। जे भी बजरामे हेबै जरूर कोनो ने कोनो टायर घरकाबै हेबै, साइकिलके होबै, मोटरसाइकिलके होबै कि ट्रैक्टरके होबै। हमरा सब तऽ डगरा लैत रहियै, एकदमसँ डरा भरि दौड़बैत रहै रहियै।